कनिया, कनिया छियै। अरे बड़ी भाई, माय के माय, ई भूत, भूत कहाँ से आ गेलै? अरे बाप रे बाप, देखियौ देखियौ, हे भगवान, हमरा घर में भूत कहाँ से आ गेलै? आय, ई तऽ साक्षात बुझाइ चुड़ैल है का। अरे बड़ी बहिनी रे, बौआ झरे रे, मंगला बुझाइ घर में नहीं है, घर में नहीं है, लेकिन भूत कतऽ से आबि गेलै? दैबा हो दैबा, हमरा घर में प्रेत के बास कहाँ से आबि गेल? चुड़ैल के बास कहाँ से आबि गेल? बाप रे बाप रे बाप, आँखो ने बुझा रहले, आँखो ने बुझा रहले हन, ना मुँह बुझाइ है का। कहाँ जाओ, कहाँ जाओ, कहाँ जाओ? चल, बेटा कहले, बेटा कहले भाई के ई भूत हमारा सौरे वाला नहीं है का। कहीं जाए गेले तब ना उठा के बजा देत, उठा के बजा देत। जान बचा, जान बचा रे, हमरा घर में भूत है, हमरा घर में चुड़ैल है। बाप रे, कहाँ गेल हमर बेटा, कहाँ गेल? बाप रे बाप, हमरा घर में भूत। आरा हिले, छपरा हिले, बलिया हिले ला। रे रे, की कर रहल छा तू? बाप रे बाप, या ई कुत्ता के तरह हाइफ रहल छ। अरे हाफू नहीं, हाफू नहीं। किया घर में जे चुड़ैल के बास भ गेलौ हन। घर में हाँ। चुड़ैल? बाप रे बाप, जिंदा भूत के देखलियै अंगना में छिटके पड़ल, ये ये एगो आँख, गोल गोल आँख छलै का। ओ, तू बता भ गेल कि पगला गेल? दिन देखा रे कहीं भूत बेर रहले अंगना घर में? बुझा। आँय? बुझा। हमरा बुझा तू सपना अपना देखल हन। ए सरबा, हम अपना आँख से देखलियै हन। मुँह जे छलै उज्जर धाप धाप छलै। आँख पर बड़का टाटा, बड़का टाटा आँख पर छलै, गोली गोल गोल रखल किछो। हम देखते माता दे चिल्ला के भगली, कहलियै भूत है, भूत है, भूत है। आखिर छलै उ के? रे हम तऽ खूब छीन लेलियै देख कऽ, लेकिन एक बार जगलै नहि उ। यानी जगलै अपना नहि। घर में दिने देखा रहे भूत घुस गेलै? हाँ, हमरा चुड़ैल बुझा- घुस गेलै। भूत छलौ का, भूत छलौ। घर दुआर के तू छोड़ने रह छौ तऽ खुल्ला आय। हँ, तऽ हमर कनिया कतऽ गेलै? कनिया कोनो था पता नहीं हो कतऽ गेलौ, की कलकौ से नहीं जाने। यानी कनिया हमर घर छोड़ के भाग गेलै, एहिमे भूत चुड़ैल प्रवेश कऽ गेलै। अंगना में भूत सुतल छलौ का। बाप रे बाप। बाप रे। सुन ने बाबू। देखते मातर बउआ हमरा हदक लऽ लेलकौ का, हदक लऽ लेलकौ। कहलिया कि जब एहन बात है तऽ चुनमुनिया धाम है कनो झिनिया भक्तिनिया, ओकरा लऽ के चला, घर के बन्हवा देबै। सही ओकरा बात। भूत के पकड़वा देबै, चाहे चुड़ैल सही के बात। बन्हवा देबै। हमरा बुझाय धोथिया मौगी सब हुलका देलकौ हन देवता पितर के। दशहरा के भूत समय चल प्रेत रहल के है ना। हुलका देलकौ हन। दशहरा के समय चल रहल है, डाइन जोगिनिया सब भूत प्रेत के चुड़ैल के हुलकाबैत होतै, अंगना घर में भेजत होतै। हाँ, हाँ। ओना तो अपना घर के कोई देखे नहीं चाहे है। दुश्मन सब लागल है। दुश्मनी अब आशा। तोरा कहलिया चल कि आय। सतमी में बैठकी करावे ला, लेकिन तू करेबे नहीं कर छा, देवी देवता के जगतिया बनहतिया से। बैठकी आब की करबे, अब तऽ भूत डायरेक्ट घर में आबि गेलौ आ बुझाय दुनू बाप बेटा के जाय सीधे चपेट लेतौ, चपेट एना नहीं लेतौ हेतै, का। एना हेतै, चल चल चुनमुनिया धान तऽ ओकरा से बात करै छी। चल, चल। ओकरा लऽ के जेबै। जल्दी चल। चल। बाप रे चल, बाप। देखै चल। बाप रे बाप। या बा, या बा। तू ही अपने से बतियाई है। हाँ, हाँ, हाँ। हमरा पुतहु लगतै। चुनमुनिया काकी। हाँ। एनी आउ, एनी आउ। के छी? जा। अरे हमरा नहीं चिन्है छी हम के छी। की भेलै? बोलू बोलू, की बात छै? अरे कहली कि हमर बाबू कहाँ दून देखल के हमरा घर में भूत के चुड़ैल घुस गेल है। हाँ, हाँ, आ वो हाँ। कहाँ दून चित्ते पड़ल है टांग पसार के, तऽ कनी चलू हमर घर दुआर के कन देख लेबा, बांधि देबो। जिंदा चुड़ैल है, जिंदा चुड़ैल। अरे बौआ, तऽ अखन तऽ हम नहा के निकलबे केलियै हँ, हम पूजा पाठ कहाँ केलियै हँ अखन? अरे तऽ की भऽ गेलै पूजा पाठ नहि केलियै तऽ कनी देख लेबै, आ जे भूत होतै चुड़ैल ओकरा बांधि देबै रस्सी में, नहि तऽ काँटी से ठोकि देबै। हाँ हाँ, नहि तऽ अपना अंदर में कऽ लेबै अहाँ। हाँ, हाँ। कियाकि अहाँ भूत पिचास पूजै छियै ना आँय। अच्छा ठीक छै, चलू देखै छियै। चल। जल्दी चल। चल। चलू तऽ पूजा बाप चल, चल, चल। नहाय पड़तै तऽ। आ चालू ना, कोई बात नहीं, नहा ले पति। हाँ। चल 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 देख ले। आओ धामीर आओ। जा जा, की भेल बाबू? बाप रे बा, देखी देखी भिंड भऽ के जे पड़ल है, बुझाइ जिंदा चुड़ैल है, जिंदा चुड़ैल। सही बात कहै छी। धामीन देखियौ तऽ जल्दी। डेरा के हाँ, बाबू। सही है भाई। बाबू नहीं घर रे। बाप रे बाबू। अब धामी सम्हार लेते, धामी सम्हार लेते। अरे ई तऽ हमर बहू लगै है। बता छै आँय? हमरा बुझा बहू के अंदर ओहर घुसि बहू गेल तऽ है। ओहन सुंदर है बेचारी से मत पूछ आँय? चुप करू तऽ अहाँ सब कथी बोलै छी? अच्छा ठीक ठीक। बाप रे। देखू झाड़ फूक करू। हाइट कर, हाइट कर, लथाइर मारै है भूत, लथाइर मारै है। हाँ। झाड़ फूक करू। सही है, देखियौ। लथार मारतै। देखियौ, देखै खाइ छियै, हमरा केना लथार मारै छै। दैबा हो हमरा दैबा। बुझा कनिया के अंदर चुड़ैल घुसि गेलै हन। हाँ हाँ, बेट खाओ की सब बुझाय है धो देलकै हमरा घर में। दशहरा के दिन छै बौआ, बुझलियै? ताहि दुआरे भोछिया मौगी सब तऽ हियाँ पर तऽ नजर जे छै से कड़ा रहै छै, आ पता नहि चलत आ केने से के पेश जाइ जल्दी छै। करू, या, जल्दी या, करू। या। जल्दी झाड़ फूक करू। ठीक देखी छै। नहीं भूत के कौन काम। जा। केने छै। देखियौ देखियौ, सुख पे बेवा न करै छै, एहन कोनो बात भेलै? एना करे जिंदा चुड़ैल है रे। तखनी से कते बेर हम जे अथी केलियै, लेकिन सुन गेलै नहि। जय काली माता, जय माँ भगवती। देखक तू, बाप रे बाप, सही में बुझाइ छै एकरा कऽ देने छै। हाँ, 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 हाँ। चुड़ैल छै पेश देने, चुड़ैल छै पेश देने। तू सब पता रहै छै। बाप रे बाप, ये कहाँ रहबे? हम सब काम काज में रहै छै, बाबू हमर माल जाल में लागल रहै है, आ हमर कनिया अकेले घर में रहै है। रे, आखिर तोर बहू गेलै कतऽ? हई हमरे बहू है। बुझा रे, पगला छी ही, पगला छी। तोर बहू एहन होतै पंचोहरी नहीं? आँय? अब एकरा अंदर चुड़ैल घुस गेल, तें दुआरे एकर मुंह कान एहन भऽ गेल है। चुप करू। जेकरा देह में चुड़ैल घुसल छै, भूत बताल होइ छै, से वहीं तक चलै छै। देखियौ दादी। क्या छै? देख देख लियौ, कहानी ना ठीक होता। हाँ हाँ हाँ, भूत बका देलक। अगर आंख पर से सजमन हटा रही हो तो भूत रखिए। है है, ई सजमन है, सजमन है त खीरा है। क्या छै गे? क्या छै? क्या छै? खीरा के सजमन है। भूत जागले, भूत, भूत जागले। जा। अरे बड़ी बड़ी, हम नहीं कुछ केली। हाँ, हम बाबे का तो ये खाने का। हम हम छियै। बाप रे! हम गेल छलिए बमला पार्लर में। बमला नहीं, बलमा। उहे बमला। फिर बमला कहे। तो पार्लर में हमरा कहल की की हाँ। कि बुत्ती पार्लर के काम आप घर में कर सकता। Beauty parlour. बुत्ती पार्लर। केहन छौ तू, कनिया छ तू? पूछियो, आइ काल्हि के समय में भूतो जे ब्यूटी पार्लर जाए लगलै हन। आइ क्या थी? क्या थी भूत? भूत क्या थी? पूछियो, यहाँ भूत नहीं छियै? आइ हम थी। कहीं के तखनी से कहै छै कि हमर बहू है तऽ नहीं समझ में आबै। हम थी बाऊ आ ई हमर बमरा। बमरा ने, बलमा। उहे बमरा। है है है। ओ, ई तोर के एगो घर वाली भेला? हाँ। वो जागते हैं मुंह कान केना बांध लेल? केहन वेशभूषा बनै छी? बाबा। कथी लगन छी मुँह में के? अरे तोरी बहिनी, बुझा हम कुछ और समझै छलियै। कथी लगन छी मुँह में? बुते पार्लर में गेलिए ना। हाँ। तो हमरा कहले कि खूब सुंदर होना, खूब सुंदर होना है। हाँ। तो मुंह में उ लगाओ। कथी? मुतकानी के मुत्ती। ये मुतकानी नहीं कहै है। मुल्तानी मिट्टी। मुल्तानी मिट्टी जे मौगी सब लगाबे है। मुतकानी के मिट्टी लगा रहे हो। हाँ। आ, ये घिउर आटा तुमन काट के आंख में रख रहे हो। हाँ। तो ठंडा भरेगा। बाप रे बाप, तो कथी लगेली तू मुँह में? मुतकानी मिट्टी। बाप रे। पूछियो। खाली बाबा बाबा। खाली मौगी के, खाली। ये तो ये बात ई कही त हमरा कपार में तू बता गए। बाबू के देखते करे जा कते जोर जोर फेंकै छले। घर घर छोड़ के भाग गेल करके भूत है घर में। मामा मारै छी तोरा, करेता दुखे, ठंडा देती छु। केना मुंह कान लोक बनबै है का? आँय, हम कहले घर में चुड़ैल घुसि गेल का, तखनी से करेला फेंक रहल छै। ई ते खूबसूरती के राज। हाँ हाँ। खूबसूरत। एकदम तो ब्यूटीफुल छी, भी सुंदरी छी तू है। अहाँ केहन धमिनिया छियै? अहाँ कहले डाइन जोगिन कऽ देने, चुड़ैल है कन, भूत है कन, कोन अहाँ ओझागिरी करै तू छी? तुरंत तू है भाई बाकन तुरंत। ये है कटनी, तोरा ससुर गेला कोना? बमरा। हाँ। बमरा, हम बर्तन मांज रही हूँ, थर्रा पीस रहे रे, सब घर के काम काज का के आ तम मुतकानी मिट्टी लगा के। ये मुतकानी मुल्तानी मिट्टी होय है। उहे मुतकानी मिट्टी लगा के आ सुतल हरी सुखावे सारी। हाँ। केहन बकलेल में ये अपने। ई मुंह में औंस का आ आँख पर जाय के घीरा के जे अथी रह के कच्चा आ तब सुखावे छलै इहो मुँह के। बुढ़वा सब खेने खीरा है त कोई आ हम कहलियै भूत है का। है, लेकिन अहाँ एक नंबर के छी, एक नंबर के छी। अहाँ झूठे के खाली झाड़ फूक करै छी, लोक के जनाबै छै जे हम ओझनिया छी, भक्तिनिया छी। हैं? ई के करे के भूत लागे। हाँ। भूत। सुन। की? हम कहै छी, देखियो, हम जे सिखलिए छलै ना। हाँ। से बुझियो कि आधा सिखलिए, आधा अभी सिखिए बाकी अछि। बाप रे बा, ये नहीं जब पूरा मंत्र नहीं सिद्ध भेल है यहाँ के तऽ कैला झाड़ फूक करै छी अहाँ? तऽ आब दशहरा में बौआ सिद्ध भऽ जेबै यार, तऽ अगला दशहरा से हम तऽ सब सिद्ध भऽ के तब भगतिनिया बनब औझिनिया बनब। जाउ जाउ हमरा यहाँ से, जाउ। ठीक छै, ठीक छै, हम जाइ छी। ज्ञान है हाइए न चलब औझिनिया भगतिनिया बनेला। बाबू। हाँ। दशहरा के मेला में, हम जाइ छी। दशहरा के मेला में हम खूब छुन्ना हो जेबै, तऽ हम बमरा बाबू छाप कर जेबै मेला देखी। लूल ढंग तऽ हेबे नहीं है का? आँय, आ फेसियल बनाओ, मुल्तानी मिट्टी मुंह में लगा। मेला में जे बमरा के हाथ पकड़े सब छाप करती, मंगरा के मोगी कितना सुंदर लागे छै, कितना सुंदर लागे छै। आ, बाबा बाबा। तोरे संगे जब मेला घूमे ला ताकि गांव घर के लोग सब देखत हमरा दू से हैं, देखत कि हम छुछुन्नर मौगी के लके घूमे भरि मेला तक मेला छोड़ के तोरे निघारतो। अपना मन कुछो से कुछो कऽ लै है। सबटा तोहर गलती है, तू ही हमरा गला में फांस लगल, तू ही हमरा गला में फांस लगल, तू ही। ये रल्ली झल्ली मल्ली से अगली पगली से तोरा बियाह कर दर कपार में तू। हमरा बता दे। अरे तऽ हमरा तो क्या माय छै? तू ही ना करे एकरा से बियाह हमरा। उ तऽ सारू हमरा फंसा देलकै का। सारू सबके लड़की फंसा देलकै। ब्यूटीफुल है। आँय? एहने ब्यूटीफुल है देखा। बाबा एहने ब्यूटीफुल है। आइ करहु ना ससुर लागब हम। आँय? को विचार नाम के चीज नहीं। बोलियो। रे कम से कम चाय चलन सुधारू। भिनसर के उठ के यहाँ जे है। कोन दाल दिन खबा मुँह धोइ छै भिनसर का? मुँह धोइ छियै? ई हाथी कोना मुही नहीं दती तो हम कथी दतो देखियो मुंह धोए लगबे बाबू त बचिया भात अरवाइए जब देखियो देखियो बे। बचिया भात तेल दर मसाला मुया मुया। तेल प्याज अटार तब धक एने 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 कर भात पी रे बोझा रे हमरा तऽ कहलकै कते आदमी जे बाथरूम जे जाइ है तऽ हाथ नहि मटियबै है। नहीं मते आवे के ओएह चाही। हाथ खा लगै भात बस ये। तो से तू जन है ना हम आब एकरा नहीं रखबा नहीं झलवा एकरा ल एकरा हाथ के तऽ खेनाइ बाबा ल जा एकरा आ पहुंचा दा नहीं राखी। नंबर में लग रहबे। हमरा तो तू रभी। हाँ, बर में रह। हमरा तो तू नहीं रह सकै छी, जो जता मन तता जो। हम तो से बर्मा नहीं, हम तो रे बर्मा। ए बर्मा त नहीं जो, जो बुढ़वा त जो, जो बुढ़वा साथे। बाबा। जा। ए बाबा आब नहि कुछ होय वाला होगा किया कि एकरा बाप से दहेज लऽ कऽ बियाह छै तोरा हम केने छियौ का। आँय? आखनी जे ओकरा बेटी के छोड़ि देबही तऽ ओकर बाप सीधे एफ I R बाबू राने में लगा देली सुंदर हो जी। एगो हम घुसा रे। आँय? हमरा फेसियल नहीं बनाबे के है। ना बर्मा। नहीं बनाबे के फेसियल। बर्मा तोरे लगा दे। हम की करबे एकरा लगा? हम की करबे? सुंदर हो जी। हम की करबे? हम की करबे बकरी लगा के? हम की करबे? ले ई बकले ई ढाली माली कहीं के। हमरा तऽ बाबू कखनो कखनो डर होइए जे धिया पुता जकरा होते तऽ कहू खेलौना समझ के फेंक नहीं देके नहीं बोझा। से हमरा चिंता सताबैत 24 रहैए। घंटा बच्चा जे होता है तो 24 घंटा ओकरा पिछाई लागल रहिया तू बुझलही? बर्मा गए मेला में जावे ना दाता रंगे मेला में तो दुर्गा महारानी क्यों ही यही दुर्गा महारानी में पेट में 5 गो बच्चा दे। बाप रे बाप, हे, बकरी के 5 गो बच्चा है, बकरी के, बकरी के 5 गो बच्चा होई है। साफे एकदम ना बुझे, साफे एकदम ना बुझे। की करबी आप किस्मत में लिखा चलो बताइया त कत से एतौ आप? आँय? ई रे के दबे में भी सुंदर लड़की कत से एतौ? कभी दे दो, दे दो, दे दो। हे उ डब्बा में झड़ा फिरे वाला है का? ओए में भीख मांगबे बुझा मेला में ना कन काटे त की नहीं काटे। आँय? अंधरा कते फिरबै? बाबा, एकरा दिमाग के जे है ना इलाज करावे पड़ते बाबू बुझलह, नहीं ते त एकरा पागल खाना में भर्ती कर दू त रांची एकरा ल जाए। अरे बौआ। बर्बाद, बर्बाद। चल। अरे माथा के चल, चेकअप बाप, करा। ई हम पर- चल। नहीं तो रांची ल जो। बाप रे बा, दर्शक बात उ देखलियै? आँय? केहन डरावना मुँह छलै हमर पुतहु बनेने पड़लिया। आँय? आ तकरा दऽ कऽ हम जे है, देखते मात्र जे तक भऽ गेलै। अदक लऽ लेलक हमरा। बाद में पता लगलै कि जे तऽ देखे के मात्र हम डरा गेलियै। तऽ तेनो तेनो लोक होइ का। ओनाहि तो अलबा ठीक पुतहु होइ हमर। बुझलियै? केना केना कऽ हमर जे सारू बात कऽ कऽ हमरा बेटा के फंसा देलक।